छलहुँ हँ आ जे अहाँ संगे हमरा बियाह भेल, बुझलियै ने? बापके कहने छलियै आ कि हमरा ओहिठाम बियाह नहि कराबऽ, ओहि गामके सबटा लड़की सब जे छै से तेहने होइ छै। कथी तेहने होइ छै? कथी भेलै लड़कीमे? आँ, की भेल लड़कीके? तखन तऽ खाना नहि भेल। हम जे पूजा करै छलहुँ तऽ अहाँ बना ने लैतहुँ खाना। जे जखन से हम जो माला जापे ला बैठलो तऽ अहाँ कहाँ मसाला पीस के रखलो जे हम उठतो रहा, हम खाना बनेतो रहा? ए, हम मसाला पीसतहुँ? के हम पीसतो रहे? आँ, हम तऽ माला जापे में बैसल छलो ना। बाप रे बाप, हमरो से बड़का पंडित आइ अहाँ भऽ गेलहुँ। चारिटा श्लोक नहि बाजऽ अबैया, चारिटा श्लोक बाजऽ नहि अबैया, माला पहिर लेलहुँ आ कहै छै हम पंडिताइ छी। बजबे आबा नहि आबा, पंडीजी के बहु छियै, पंडाइने ने भेलियै। तऽ भुखले रहबै, भुखले रहबै आइ? आँय, भुखले रहबै कैला? कैला भुखले रहबै? चलू तऽ हम जाइ छी सब्जी काटब, अहाँ अधन चढ़ा देबै से हेतै ने। दोगला पंडित जी छी जो। अरे हम जे ये कुटनी पंडिताइन। हाँ हाँ। आहा, जजमान। बैठू, बैठू। खूब आनंद रहू, खूब आनंद। बैसू, बैसू। बैसब की, कनी जल्दीबाजी में छी। कहली कि हमर कनिया एकासी के व्रत केने छै। हमर कनिया आ हमर भौजाई दुनू मिल कऽ। हाँ, बात चिकन बात, बात तऽ चिकन। कहलकै जब तक पंडित जी के भोजन नहि करेबै तब तक व्रत सफले नहि हेतै। हाँ। तऽ उहे निमंत्रण दै लए एली हन दोगला पंडित आ कुटनी पंडित के। रुकू। ऐ, जा जा, खाय से पहिले ढकार करे लगली। ऊपर जजमान, आब आइ हम नहि जा सकब। किया, गैस बनल है पेट में? नहीं नहीं नहीं। तऽ आइ पेट तऽ खराब है? पेटो नहि खराब अछि। तब कथी भेल अहाँके? आइ पंडिताइन के मोन बड़ खुश छलै, बुझलियै? मन खुश। भात, तुलसी फूल के भात, राहड़ि के दालि, परोड़क तरुआ, तिलकोरक तरुआ, आलू के तरुआ, हँ, आ खूब नीकसँ परोड़ आलू के तरकारी बनेलकै, एकदमसँ मोन गद गद भऽ गेल। एखने खा कऽ उठलहुँ हँ। हँ। चलू, कोई बात नहीं, दोगला पंडित नहीं खेते तऽ कोन टेंशन भेलै? जाइ छियै बगले पंडित के कहि देला। हाँ, कोई सुनू, दिक्कत सुनू, नहीं। दही चूड़ा ओना हमर कन्या व्यवस्था केने छै, दही चूड़ा, मिरचाई, सुनू ना। नीमक, अचार, तरकारी सब बनै छलै। कोई बात नहीं, जाइ छियै सुनू दोसर ने यौ पंडित। जजमान, तमसैयौ नहि। तमसेबे कथी ला? उ सब भूखल है कनि काल्हे से, आ ओकरा चक्कर में हम भूखल छी। एते समय भऽ गेलै, 12-1 बजि गेलै अखनी। अहाँ पहिले से किया ने देलियै रहनी मम्मी? अहाँके राइतेमे कहि दैतहुँ ने। हमरा कहने छलै लेकिन दिमाग पर से उतरि गेलै, ध्यान नहि छलै, तें बिसरि गेलियै हम, नहि तऽ कहने नहि रहिती। हमरे कहै लए कहने छल? हँ, अहें ने छियै दोगला पंडित, एहि ने भेलै कुटनी पंडित साहेब। आ देखियौ, आब जे नहि जायब हम आ दोसर पंडितके कहि देबै ने, तखन घरमे बड़का विवाद भऽ जायत। अरे, अहाँ सब तऽ तेहन जजमान हमर छी ने। अरे, सबसे पहिले अहाँके कहै छी। कोनो हमरा घरमे कार्य प्रयोजन होइ छै तऽ सबसे पहिले हम अहाँके कहै छी। दोसर पंडित जी के हम किया कहबै? से ना। ई गाँव में पूरा मशहूर है, दोगला पंडित आ कुटनी पंडित ताई। सुन, आइ जे ई दूसरा पंडित दूसरा के खिया देतै पंडित जी के बोला कऽ, तऽ कोनो काम हेतै? कोनो काम है हिन्दी से सिलेब हेतै, एगो काम नहि ने जाय जायके छै, से कहि देलहुँ अहाँके। अरे, तऽ निमंत्रण दै ला चलू ने दुनू गोटा साथे तऽ। भोज के बेर में कुम्हर रोपै ला अहाँ एली हन? अरे, तऽ की करी, हमरा नहि पता छलै, अचानक कहलकै तऽ। आब की करबै पंडित, जजमानी बनल रहए से तऽ देखऽ पड़तै ने। मुखिया नहि मोनके कनि थुथुन तुनि दियौ, बुझली? थुथुन जे तोड़ि तऽ खेबै केना? चुपचाप रह, घरमे किछु बनल नहि छौ, ओ तऽ हम नाटक कऽ रहल छी। से तऽ ठीके कहै। आ कोनो बात नहि, कोनो बात नहि जजमान। अरे नहि बेसी, जतबे हेतै ततबे खा। जतबे किया, एक तोला दही पड़ने छै हमर कनिया। दही? हाँ, 5 किलो चूड़ा, 2 किलो चीनी, एक चूड़े किलो दही अचार। छै? हाँ, कच्चा मिरचाई, नीमक, तरकारी। कोनो बात नहि, हमरा भेल पूरी जिलेबी तरकारी। नहीं नहीं, दही चूड़ा छै, दही चूड़ा। आ तऽ दही चूड़ा तऽ बुझू जे दही चूड़ा नून मिरचाई रहतै तहू से घीच। सब कुछ छै के तरकारी। चल चल, साथे चल। ठीक छै, चलू। ई लऽ लिअ। चल चल पंडित। आ रुकू। पत्रो आर लेबै? हाँ हाँ, कनि लऽ लै छी। लऽ लिअ। देखियौ, आइ जे नहि जैतै तऽ हम दोसर पंडीजी के कहि दितियै। आँय, अहाँ सबके चक्कर में बुझियौ हमहूँ भोजन नहि केलियनि, भूखले छी। हमर कनिया तऽ भूखले है। एहिबेर तऽ होबे करै छै। आउ, गोदी में लऽ लिअ ने। आँय? तानि कऽ। हाँ, लऽ लै छी, लऽ लै छी। नहि लेबै तऽ लेट भऽ जेतै। हाँ हाँ, लऽ लिअ। तऽ हम गोदीमे नहि जायब, हम पैदले चलि जायब। पैदले जेबै? हाँ। अच्छा, कोनो बात नहि, चलू। कोन दऽ कऽ जेबै? अहे होके जेबै। अच्छा, कहि एहि दऽ कऽ जे चलू। होके लिए उहे होके चलू। जेबै, चल। माय, बुझाइए काल खन एकादशी नहि कैले रही, आइयो हमरा द्वादशी भऽ गेल। ए दीदी, ए बजर खसुआ के ना किया ने गेलियै, कोन बिसरी बेमारी मर्दवा धेने बेरी छै। बेरी फोन करके कहै छै भेलौ एकादशी के पारण भेलौ आँय, आ उ कतऽ गेलखिन मंगला बौआ पंडीजी के बजावल? हमरा बुझाइए पेट में तऽ एकदम हमरा हमरा बुझाइए निमंत्रण नहि देने छथिन आ कोनो पंडीजी आबो नहि। उ दोगला पंडित बहुत हरामी छै। दीदी हे राइते कहलियै हम। कहाँ गेलियै? देखियौ दोगला पंडित आ कुटनी पंडित आनि के लऽ एलियै। सीताराम सीताराम। प्रणाम पंडीजी। पंडित अहाँ खूब गोर आनंद, लगै छी। खूब आनंद रहू, खूब आनंद रहू। गोर लगै छियै। खूब आनंद रहू। बैसू, बोरा दियौ, बोरा दियौ। अंगने में व्यवस्था कर। हाय, एते दियौ ने, एते दियौ ने बिछाउ। एते। हँ। बोरा लाउ, बोरा। बोरा दियौ। बुझियौ। लाउ ना। कोने छै के ना झूठे के कहै छै व्यवस्था। ए सब किछ के व्यवस्था भेल छै, दियौ। बैसू ने अहाँ दुनू गोटा, खाली लिअ, आउ बैसू। की करबै? लाबू, पानि रखे अबै छी हम। बैसू। लाउ लाउ सब। बैसू दुनू गोटा, बैसू ने ये। आउ पंडिताइन। बैसू पंडिताइन। रे अहाँके तऽ नहि याद करैत रहै छी हम। पता दियौ, पानी दियौ। आउ बैसू। आब की करबै? हे मौगी, सुन, भाई पेट खाइया, दही चूड़ा छै। बचल खसुआ भरि पेट खैया दही चूड़ा। अहाँके पता यऽ ने, दही चूड़ा ज्यादा खाइ छियै से ने देखै छियै तबियत खराब भऽ जाइए ने हमरा। तऽ किया ने बनेला भात आ तरकारी? कोना नहि छलो हँ घरमे। पंडिताइन। हाँ। और सब नीक छी ने? हाँ। हाँ, नीक छी। कनिया। हाँ दीदी। अब की करबै? कनिया। हाँ दीदी। जे लाबू ने सब किछ। पंडीजी। हाँ। पंडिताइन नीक छी ने? हाँ, नीक छी। अपन देखियौ, धिया पुता के किया नहि आनलियै? हैया लिअ दीदी, दियौ। धिया पुता के सब खा कऽ सुति रहल छै। उठे ने आबै छियै। हाँ, आउ, लाउ लाउ। दियौ दियौ, जल्दी जल्दी दियौ ने। लाउ। दियौ, चूड़ा दियौ। पंखा कतौरा खा गेलैया, बुझली? हमरा भेल जे पूरी तरकारी रसगुल्ला हेतै। हमरा तऽ बुझल से नहि है। खैतहुँ। पंडीजी, जे अहाँके जे है से पैखाना हुअ लगैया। मोन नहि नीक रहैया। चूड़ा नहि फुले पंडीजी यौ। आँय? चूड़ा नहि फुले। से किया यौ पन? दही ज्यादे छै। अच्छा, दही बेसी है? हाँ हाँ हाँ। चलू ने लऽ के। अपना महीसे के अछि? ए। देखियौ, खाउ ने। नहि नहि। जर्सी गाय के दूध के दही है, जर्सी गाय के दूध के दही। अच्छा, कोनो बात। भऽ गेलै, भऽ गेलै। लिउ पहिले अचार। चूड़ा दियौ ने, चूड़ा देतै तकर बाद ने देबै दही। देलियै की? तरकारी देलियै? तरकारी दुनू पत्ता पर दियौ ने। राखू तरकारी, राखू तऽ कनिया। दही तऽ बुझियौ एहन छै, तेते जमल छै, तेते जमल छै कि भित्ती में फेकबै ने तऽ सटले के सटले रहि जेतै। अच्छा, तरकारी कने तरकारी दियौ। तरकारी दियौ ने ये। तरकारी दियौ कने। दियौ ने, कटोरा से उझलि के दियौ ने, आधा आधा, कनि ओहिमे दियौ, कनि ओहिमे दियौ। की करबै, खायके ओना इच्छा नहि अछि लेकिन आइ तऽ बहुते जगह गेल होबै भोजन करऽ। पंडीजी के बहुत गैस छलै बहुत बनल, मुँह दने ढकार करै छलै। आ ताहि मुँह माय पदाइया एखन। दियौ नहि ने। नहि, ढकार होइया। वएह भेलै की, वएह होइ कहलहुँ छै। की, ओना तऽ डॉक्टर हमरा कहने ई दही नहि खाय, लेकिन शुद्ध पाचन क्रिया सही रहल तऽ लोक गान माय पादल, आ एना जे बिगड़ि गेल तऽ मुँह माय पदाल। होइ छै सब। पंडीजी, कते दही लेबै से कहब। आ दियौ ने, दियौ ने। अरे पंडिताइन के दहिए दियौ। पता लिअ। खेबै नहि कोनो दिक्कत है। कनिया, कोनो पर्व करी तऽ नीक जकाँ करी, हँ, मन लगा कऽ करी, तखन जे छै से कहियै धर्म या होइ कि छै, कर्म होइ बीच छै। में दियौ, बीच में। हँ। खाउ तऽ ना खाउ तऽ। खाउ पंडीजी, तकरा बादे ने एकादशी के पारण करबै लिअ, हमसब। सबटा धऽ दियौ। एना केना कऽ सकै छी? खाओ खाओ, प्रेम से खाओ, प्रेम से खाओ। पंडिताइन, धिया पुता के जे नहि लगे। जजमान। हाँ। अरे कने दही लाउ ने। जा। पानि जा। नहि देली। अरे दहिए छै पंडीजी, दहिए छै। आँय? दहिए छै। ई दही छै? हाँ, दहिए छै। एकरा के कहता दही छै? आइयो। देखियौ। ई देखियौ। दही छै? ई पानि। दही छै? दहिए छियै। आँय, पंडीजी के बजा के अहाँ सब बेसी कऽ रहल छी। जा जा। दहिए छी। यौ, दहिए ये पोरलिए छाल में जोरन नहीं देले छल दही में, दूध में। हमरा बुझाइ कि गरमे दूध में जोरन धैलियै ने, से जोरन पिता गेलै। आइयो। हाँ, तऽ जोरल पिता गेलै तऽ पंडितो पिता गेलै। जा जा, जा, जा। जा, हे, हे, कहलकै हे, पंडीजी, हे, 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 ऐसा हे, नहीं। धक धक। हे, कथी खाइ हे, छौ? पंडीजी। आँय, अरे दही नहीं जमले तो हम की करिए सरकार? हैं? जा, हे, हे, हम सब पूरा ढाक। कोशिश के लिए कि दही जम जाए, लेकिन नहीं जमले तो की कऽ की सकै छी करियै? आयो। जोरन देने रहिए दूध में बुझलिए हाँ। बुझाय ओमे से बिलाई निकाल के खा गेलै तऽ बिलाइ जे खा गेलै जजमान हाँ। तऽ नोत दिया तऽ पहिने देखने नहि छलियै जे दही जमल छै कि नहि जमल छै। देखियौ की से करबै? केना देख लेबै जाओ। जोरन मे डूबल रहै बिलाइ तऽ केना के उ जनमतै तऽ पंडीजी जोरन दहुना दूध मे डूबल रहै छी तऽ केना देखबै हाँ हाँ डॉक्टर हमरा दूध खाइ ला मना केने झूठा वाला बिलाइ छै झूठा कोई बात नहीं खा भोजन कर नहीं नहीं हम डॉक्टर नहि मना खाता। केले। अरे खा आइ लिअ ना, पंडित दूधे चूड़ा है आइ- तऽ की भऽ गेलै? आइ केना खा ये लिअ? नहि खेतै तऽ केना के हमरा आरके बरत के अथी हेतै आइ- खियाउ आइ नहि पंडित कहै छी प्रेम से खा लिअ आइ ना। नहि खा लिअ अगर ई हम खा लेब तऽ अहाँके पैठ नहि हैत जा ले। आइ, तो ओहन हम किया खा आइ लेब आइ जेबै हम सब आइ, पैठ आइ, हेतै नहि हेतै, ओ हमरा खा लिअ, सही खा बात। लिअ। गोमे कम से- खियाबऽ के औकात नहि अछि आइ, औकात के एकटा बात दही नहि चूड़ा खियालहुँ से नहि अहाँके दही देल भेल दूध दऽ कऽ जे ठकै लए अरे तऽ की भऽ गेलै भोजन कऽ लिअ पंडित भोजन कऽ लिअ। ओहिमे पड़ल छै जनमैते छै अखनी हाँ हाँ। पेट में जगह जा पेट में थल्ला पकड़ लेते हाँ, दूध के। हाँ, हाँ, पेट पेट में हाँ, हाँ। पेट में जेतै तऽ थाला पकड़ हाँ जमि जेतै बात पेट में। हम नहियो पंडित जी खेबै ना एतबा खाइए लियौ ना, एते- तऽ हम एते बात नहियो बढ़ाबै खेबै के ना कोन बात तऽ अहाँके घरवाली के पेट भऽ जायत चलू ये खियाउ ने प्यार से कहै छी गाय गाय हुलाइ छै दो साला हुलाइ छै दो बहु हमर दू दिन से लठ लठिया लठ हुलाइ छै मुंह में बोलो हमरा घरवाला के जे मार छै से पैठ रहा आइ दू दिन से हमर बहु भूखल है कथी हैं? के ओ दूध दे दे पानी हाँ, तऽ एक दिन के एकादशी के लिए आइयो कहै छी जे हम दुनू दियादी भुखले छी भऽ गेल पैठ भऽ गेल हम सब बात बात से नहि नहि। केना खाय नहि केना खाय खाय खान पड़त। हो हमर मुँह बहु से छुआ अपने भूखल अछि ए तऽ जल्दी भूखल है आ पानी दोगली पानी ता कुटी कोना करे देखबै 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 सीधा जबरदस्ती खियाबै छी अहाँ सब हाँ, तऽ हमर पंडीजी छी ठोठ में हाथ लगा के गोर खा के खियाउ ना छोड़ि दियौ ने अहाँ चक्कर में हम नहीं बहुत दूर खाय। पतला गेल है एकरा दुनू के चक्कर में हम दूर पतला गेल हमहूँ ने भोजन केली हन तो मार के खिएबा तऽ बहुत पैठ नहि हेतै सब हेतै ओ अहीं के कहाँ से ए खाइ खाइ देबा कि खाइ छी। कटिहारी ला कटिहारी ला दोसर पंडीजी के नहीं कहबै हाँ। हमरा कहबै। आ ठूसा ला केकरा कहिए रे बाबा पता नहीं चली के दा, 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 दा। कते काम काज कराबै छै तऽ एकरा बड़ नीक देखबै दही के चकाबै एहन छै जजमान पंडीजी एहन जजमान नहीं भेटल होत अहाँके मुंह में लाठी हुक फेर के पता लगे खुआबऽ कता दै छी सुनू ना मुँह जुठलियै हाँ गाम पर दही छै मुँह जुठा मुँह जुठा नहीं तऽ उड़ारि देब लाठी हम मुँह चल मार काछू से मुंह पे ना कऽ देबै उठेने जाइ अपने घर में खा ले जाओ वाह बोलियो पाठ भेलै ने एकादशी है एकादशी के पारण के पाठ भेलै ने हाँ बराबर सब भोजन कुछ करेलियै है ने एकदम बोलू जय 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 राधे हे जय बोल जय के राधे कुटली बोल बोल कुटली पर खाली तऽ जाय जाय आ जो जा ना पैठ भऽ जाय सबके जय मार राधे मार के खिएबा दूधे जकाँ गोर जीवन लगै हुए। छी गोर लागि लै गोर लगै छी आशीर्वाद दियौ आशीर्वाद दियौ आ, देलहुँ आशीर्वाद हाँ, जाओ ठीक छै जाओ जाओ नहीं भोजन करते नहीं भोजन केहन केहन के तब सीधा कऽ दै छियै भोजन नहि करते बौआ अइयै बात यौ चल उठेने जाइ छै आब अहूँ सब अहूँ खा लियौ हमहूँ सब खा लै अहाँ दुनू के चक्कर में तऽ हमहूँ भूखल छी देखियौ हम दुनू दियादिन एकादशी केलियै तऽ एकादशी के आइ पारण भऽ गेलै अहाँ आइ द्वादशी कऽ लिअ कल्हे पारण कऽ लिअ तऽ दीदियो दिया तेरासी करि लिअ। हमरा भूख नहि बर्दाश्त होइए जखने हम मुँह धोइ छी तखने हमरा भूख लागि जाइए तऽ चलू आब हमरा आरके भऽ गेलै ने दीदी से तऽ गाना हो गेलै ये तऽ मंगला बुआ बाथरूम में जब घुसती तखने से कहती भौजी बसिया रोटी धने रहब भौजी बसिया रोटी धने रहब दीदी आब भऽ गेलै खिया देलियै चलू ने ओहो खेता अपनो आरके देखलियै पंडित जी के नखरा जोरा तू खोगे ना हम बतियाइ छी आब खाना निकाल के राखू जाओ चल जाओ ई लऽ के जाओ देखलियै खाना पंडित जी के निकालू, नखरा नहीं खायब नहीं नहीं खायब खायब। नाटक करे ओकरा देखे खाली घी दियौ मलिदा दियौ हाँ। आँय? नहीं जमले दही तमे हमर सबके कोन गलती कोन है? गलती? ओकरा नसी में दूधे लिखल छलै तऽ चल। हम सब तऽ दही जमैने रही त अब नहीं जमले तऽ कथी करी चल। लाओ खाना निकाल निकालू कनिया